नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुरवाली एपी शाह म्यूजिक चैनल पर उपस्थित भऽ चुकल छी। और जँ अहाँ सबके एपी शाह म्यूजिक चैनल के वीडियो सब नीक लागैए तऽ प्लीज हमर चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो दबा दियौ और वीडियो देखला के बाद लाइक सेहो कऽ दियौ, कमेंट सेहो करू। अहाँके कमेंट जनकपुरवाली के मूवमेंट। और दर्शक बीन, अपने सब जे खास कऽ के अखन लॉकडाउन के समय छै तऽ प्लीज अपने सब ई वीडियो देखू। देखू, हमसब बाहर नहि शूट नहि करि रहल छी, घरेमे शूट करि रहल छी। और हमरा सबके खास कऽ के अभी लॉकडाउनके वजहसँ कोरोना वायरस विश्व महामारीके रूपमे फैल रहल छै और लॉकडाउनके वजहसँ की की समस्या आबि सकैए अपने सब ई वीडियोमे देखी। बन्दी नहि छलैए तऽ रिक्शा चलबै छलियै तऽ आमदनी छलैए, मुदा लॉकडाउनमे तऽ ई रिक्शो बन्द भऽ गेलै, आमदनी स्रोत सब चौपट भऽ गेलै, ताहिपर से घरमे सीधा सेहो खतम भऽ गेलै, किछु नहि फुराय, हम की करू। ओ तऽ केना केना कऽ कऽ कहलियै तऽ ओहि मन्दिर पर से दूध लेलियै आ ओहो पी गेलियै, आब एतने रहि गेलै। आब शाममे खाना कोना बनेबै? ऊपर से घर पट्टी टेंशन दै, भाड़ा दिअ भाड़ा दिअ। समझमे नहि आबै की करू नहि करू। हम ओ गेली हटले अपना साथी लगन, कहलियै जाइ छी, पठाबै छी, एकरा ढोआ लऽ के अयतै तऽ किछु सामान सब कीन के लेतै। ओहो ओंडे हइ, पता नहि पैसा भेलै कि नहि भेलै। फूले बेटा फूले, चलि एलियै? चलि एलियै। केना भेल पैसा जोगाड़? कहाँ कतौ भेलैया। दू तीन गो साथियो लग गेल छलियै तऽ दू गो तऽ घरे चलि गेल, एगो भेटलैया तऽ ओहो समस्येमे पड़ल है, ओहो अपने दिक्कतमे है। कहाँ किछो भेलै। हमरा कुछो नहि फुराय, हमरा बहुते हमरा चिन्ता भऽ रहल यऽ। कम से कम खैबे नहि अपना, चलू भूखले रहि जेबै, बच्चा भूखल नहि रहि सकैए। देखियौ टैग बादमे आनि देबौ दूधू के, हमरा दूधू पिता हाँ ओनी तऽ ओनी ला चाहिए बेटा के की। हाँ दूधू आनि देते ना बेटा। हाँ दूध छलै से खत्म भऽ एते गेल। बेटा कनि पिला दूधू दूधू। दूध खत्म भेलै? एतने दूध है? ओ मांगि के लायल छलै, कुट्टी पर गाय छलै ने एकटा, दूध ओहि अथी जी से कहलियै, पुजारी जी से, कनि दूध दियौ तऽ बेचारा देलकै बौआ के सबेर में दूध, उहे दूध छलै कि आब खत्म भऽ गेलै की। हम अहाँ तऽ केना तू रहि जेबै? बाहरो जाइमे एकदम दिक्कत है, पुलिस सब धऽ के मारै है। डराइते डराइते गेली है, तैयो नहि किछो भेलै है। घर पट्टी से हटले परेशान कर रहल है। गाँव में रहितियै तऽ कैच पैच मांगो ले पड़ोसनी सबसे, मुदा ई शहर में केकरो कोई नहीं देखे, केकरो देहार बुखार होए तऽ भगा दे, कहीं तोरा कोरोना वायरस पकड़ रहलो, चलि जो हमरा देहार पर से। नहीं जनकपुर वाली, शहरी जिंदगी बड निमन है तऽ बड खराब है, बड खराब है। पता रहते तऽ गाँव में चलि जेती, ई लॉकडाउन में तऽ फंसि गेल छी एहिठाम। ये अहाँ एक दूटा अपना साथी सबके फोन कऽ के पुछियौ ने, अगर पैसा होते तऽ कहियो कनि मनि देत। फोन तऽ देखै छी। कनिए दूध पी ले ने बेटा, कनि ना ले ने बेटा, पी ले ने। हेलो, हाँ भाइ इन्द्रेश, कतऽ छ? रुक बेटा, रुक रुक। हाँ, हम तऽ अहिए घेरा गेल छी हो, काम धंधा सब बंद हो, बहुत समस्या में छी हो। तू कतऽ छ? दै छी बेटा, दै छी, दै छी। सबके तऽ से हाल है, तू चा समस्या में। की कहियो, बड़ी बेताल है। 2 महीना लागल रही लॉकडाउन। कहले एगो बड़ी आशा के साथ एगो कनि तोरा जरा बात करे के छल कुछ कुछ। बेटा, दै छियै। हाँ, कहले कनि पैसा कौड़ी नहीं चला देबा। दै छी, दै छी। हाँ, बउआ सब वही है, सब कोई यही अछि। कथी कहू, सब कोई घेरा गेली। एते लंबा होती से केकरा जानकारी रहे? नहीं होता ने। हाँ, से तऽ सबके समस्या है। कथी कहबो, हम तू सब तऽ सब कामे करे खाए वाला आदमी छै। होते ल इंद्रेशो कहीं नहीं होते, सबके समस्या है, सबके ही हे समस्या। ये एक बेर ना ओकरा से मुँह के फोन करियौ ने, भऽ सके ओकरा लग होती देत कोनो। के लू ना घंटी जाइए शंभू के, आपने बतियाओ ना। बात करू। हम ही कहिए, हमरा आते कोई मुँहो खोले तऽ हमरा दिक्कत बुझाइत रहैए। हेलो। हँ। हाँ शंभू भाई, केना छौ हाल खबर? हाँ हाँ, दू तोरी के नहि तऽ नहि उहे बात लागि तऽ हम तोरा फोन केलियो हो, आ हमरा कहऽ से पहिने तू ही हमरा कहै छ। ला ला ठीक है। कथी? उ हमरे से मांगी बोलू चला दाना छो तऽ हम ओकरा से की मांगबै? हमरा मांगे से पहिने उहे मांगे। अभी केओ नहीं देत, अभी सबके पास समस्या है। या कते ला मुँह हाल। अड़सनी पड़ोसनी कोई नहीं, अभी तऽ आँच पोछि कुछ नहीं दै। जे आदमी सबके लेन देन करै छलै ओहो सब नहीं दै आब। चलो अपना भूखल रहि जेबै कोनो बात नहीं, 1-2 घंटा या 2 दिन भूखलो रहि सकै छी। उहे तऽ बात है। लेकिन ई छोट बच्चा भूखल रहि सकैए? बौआ केना रहतै? खाना तऽ खाना, प्लस घर पट्टी हटले परेशान कर रहल है भाड़ा घरा के लेल। ये बाल बच्चा के चलते इस शहर में एली, मुदा ये बाल बच्चा के अभी जनकपुर वाली। फेर के घर छी? पट्टी आयल छी बुझाइ। ए, कतऽ जाय गेला? के छी? आवाजो ने तोरा चिन्है छौ, के छी से? चलते बेटा। ए मालकिनी छै? हमरा अहाँ आवाजो ने चिन्है छियै? आवाज चिन्हलियै मालकिनी, कहू ने की हाल खबर है? आह गे मैया गे, 4 दिन से आइ हम कहै छी कि पैसा दै ला तऽ नहि सुनै छी, दिमाग मे नहि आबै अहाँ सबके। मालकिनी, लॉकडाउन है, पैसा के व्यवस्था में गेल छलियै, कतुक नहि भेल तऽ रुकू ने कनी दिन, देबे करबै। हे, लॉकडाउन रहै छै आ ताला डाउन रहू, हमरा से कोनो मतलब नहि है, बुझलियै कि नहि? हमरा जे कहने छली पैसा देब, जतऽ से होइए ततऽ से दू, लेकिन दू। हे देखियौ ने, एना भऽ गेलै कि ई तऽ ऑटो चलबै छलै तऽ पैसा रहै छलै हाथमे, अभी ई तऽ बन्दीमे तऽ लॉकडाउनमे तऽ ऑटोबो भी नहि चलै छै। देखो, ऑटो चलो चाहे नहीं चलो, वोट चलो चाहे नहीं चलो, हमरा से कोनो मतलब नहीं है। हमहूँ तो वही से खाइ छी तीमन तरकारी। हैं, हमरा के ही घर में कमाई वाला? कर्जा वर्जा लऽ कऽ एतेक के मकान बनेली, भरे तीर के खायब तही दुआरे कि ने? हैं? तऽ एते दिन से रोकी छलियै मालकिनी, एते दिन से तऽ सब महीना में मालकिनी, भाड़ा दे दै जे छलियै। भेलै से भेलै, कनि दिनाके मोहलत आओर दऽ दिअ। छोट बच्चा अइ, घरमे तऽ चावल भी सठि गेलै छै, सब राशनके एकोटा सामान नहि छै। हमसब तऽ खाए लागी ने आफत है, हम अहाँके पैसा कतऽसँ दियै? अते ममता दरेग हमरा पास में नहीं हबो। हम जाइ छियो अभी, जतऽ से होइ छौ ततऽ से कर्जा होय, ऋण होय, जतऽ से तोरा सबके अगर नहीं देबा तऽ हमर घर खाली कर दे। अभी बंदी में घर खाली कर? हम कहि दै छियो, हम कुछो नहीं सुनबो, हम जाइ छियो। मालकिनी, सुनू तऽ। हम नहीं सुनबो, हम जाइ छी। हम सबके घर खाली कऽ के चलि जेबै तऽ अहाँके बंदी में घर भाड़ा लागि जाय। लगो चाहे नहीं लगो, हम नहीं जानै छी कुछो ला। सुनलियै? बड़ी लेकिन मालकिनी। अखन के आदमी सबके इंसानियत नाम के चीज नहि छै। ओकर घर भले ही खाली रहि सकैए, मुदा उ एगो मानवता के हिसाब से एते नहि दर्द तरस खा कऽ कहतै कि तू सब रहा। पता नहीं शहरी केहन केहन आदमी सब होइ छै। भरोसा करे के देखिए। हम जनती नहीं तो घरे में गाँव में किसानी करती, सब कोई रहती, खेत उपजती वही आ खुशी खैती। से रहती, वही खुशी से। मुदा ई बेसी पैसा के लोभ में शहर में आबि कऽ रहऽ लगली। सोचली यहाँ रिक्शा चलेबै तऽ बढ़िआँ आमदनी होतै, मुदा की पता ई लॉकडाउन होतै सारा चीज व्यापार चौपट भऽ जेतै। अभी देखियौ, आब ना घर पट्टी समझै छै ना कुछ, ताहिपर से खाइके लागी भी आफत है, छोट बच्चा है। हम की करू नहि करू समझमे नहि अबै। अच्छा स्थिर रहू ने, तऽ आब कोनो जोगाड़ लगबै छी, होते होते नहि होते तऽ ऊपर वाला है। चलू। चल। नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भऽ गेल छी A P Shah music channel पर। और दर्शक बीन, अपने सब जे वीडियो देखली, वास्तवमे ई लॉकडाउनके वजह से बहुत सारा समस्या अभी खास कऽ के आयल छै। और जे आदमी सब शहरमे, जे गाँवसँ रिक्शा चालक सब छलैए, जेना जे रिक्शा चलबै छलैए आओर अपन परिवारके साथ जे रहै छलैए शहर बाजारमे, ओकरा सबके अखन ई लॉकडाउनके वजहसँ ने ओ रिक्शा चला सकी ने बाहर जा सकी आओर ओकरा सबके खाहोपर आफत भऽ गेलै। बहुत सारा एहन समस्या सब छै अखनो, लेकिन अहू सबसँ बड़का समस्या अभी जे अखन खास कऽ के हइ ओ घरपट्टीवला भी समस्या हइ। एक तऽ लॉकडाउन छै, एक तऽ ओकर गाड़ी भी नहि चला सकै छी, ऑटो चालक सब जे छै से, आओर बहुत सारा मतलब जे बिजनेस करऽके लेल खास कऽ कऽ जे छोट छोट दोकान सब पर आयल छै, अपन बाल बच्चा फैमिलीके साथ रहै छै, हुनका सबके लॉकडाउनमे खाहोके अवस्था नहि छै आओर ऊपरसँ घरपट्टीके पैसाके टॉर्चर छै। तऽ ताहि लऽ कऽ सभ जनासँ एकेटा अनुरोध करऽ चाहब वीडियोके मार्फतसँ खास कऽ कऽ हम पूजा कि प्लीज अपने सब जँ एहन सनके अगर कोइ समस्यामे होइ छै, हुनका सकदो प्रयास करियौ सपोर्टके। अहाँ सबके साथके जरूरत छै। कमसँ कम हुनका सहयोग करू, एकटा मानवताके भावनाके कदर करियौ कि जे मतलब भाड़ेदारसँ हम सालो साल खयली यऽ, ओकर पैसासँ सालो साल हम हमर परिवार चलै हइ, तऽ आइ ओकरा एहन समस्या आबि गेल छै कि ओकरा हमरा एक दू महीना की हम ओकरा से पैसा अगर नहि लेबै या एक दू महीनाके हम ओकरा पैसा मतलब देरेसँ लेबै तऽ हम मतलब भूखे मरि जेबै, सेहो नहि भऽ सकैए। सकदो अगर अहाँ सबके पासमे अगर एहन तरहके अगर बात छै तऽ प्लीज अपने सब कनि दिनके लेल हुनका सबके भाड़ाके लेल परेशान नहि करियौ। सकदो प्रयास करियौ कि ओकरा सपोर्ट करी, ना कि ओकरा परेशान करी। आओर सकदो ई लॉकडाउन छै आओर लॉकडाउनमे खास कऽ कऽ बहुत सारा समस्या आबि गेल छै आओर ई कोरोना वायरस अखन बहुत बड़का महामारीके रूपमे छै। तऽ प्लीज दर्शकवृन्द, घरमे रही, सतर्क रही, सुरक्षित रही। आओर हमसब अखन ई लॉकडाउनके वजहसँ हमसब घरेमे शूट करि रहल छी, बाहर नहि जा रहल छी आओर ताहि लऽ कऽ हमसब कोनो लॉकडाउनके कोइ उल्लङ्घन भी नहि कयने छी आओर घरेमे शूट भऽ रहल छै। हमसब घरेके ई पूरा लोकेशन पूरा हमसब अपने फैमिली आदमी छी, घरेमे छी। तऽ ताहि दुआरे अहूँ सब घरेमे रहू, सतर्क रहू, सुरक्षित रही, एतबे कहैत हम विदा चाहै छी। धन्यवाद।